महीना में हो भोलेनाथ, सावन महीना में कि जेबै बाबा दुआरिया अब की सावन महीना में। रामलाल जी, लॉकडाउन लागल छै, कतौ नहि जा सकै छी, घरे में रहि कऽ पूजा करू। दर्शक महानुभाव लोकनि, अपने सब जे देख रहल छी अखनी चंदन मिश्रा, जे चंदन मिश्रा चैनल अपने सब लाइक करै छी, सब्सक्राइब करै छी, कमेंट करै छी, अपने सबसँ निवेदन, अपने सबसँ रिक्वेस्ट जे चंदन मिश्रा चैनलके अपने सब लाइक, सब्सक्राइब आ कमेंट करैत रहू। अपने सबके केहन प्रकारके वीडियो चाही, केहन प्रकारके नहि देखऽ चाहै छियै, केहन प्रकारके देखै लए चाहै छियै, नया नया चीज सब अगर देखै लए अपने सब चाहै छियै तऽ चंदन मिश्रा चैनल अगर अपने सब सब्सक्राइब नहि करने छियै तऽ अपने सब सब्सक्राइब कयल जाउ। आओर ई फर्स्ट व्यक्ति है जे मिथिलांचलमे मैथिली भाषामे अपन समाजमे घटित घटना, अपन समाजके समस्या सबके जे उजागर करिके अपने सबके घर आंगनमे, अपने सबके मोबाइलमे, अपने सबके बेड पर, अपने सबके वातावरणमे जे देलखिन है, ई हिनके नाम छै चंदन मिश्रा। एक बेर प्रणाम करियौ यौ। समस्त दर्शक लोकनि के हम गोर लगै छी और सावन के तेसर सोमवारी के बहुत बहुत बधाई दऽ रहल छी। हाँ सच, हम तऽ बिसरिए गेलियै। अहाँ तऽ नहि बिसरि जाइ छै रामलाल जी। बहुत सारा दर्शक ऑनलाइन भऽ गेल छथि आ सब किछु किछु कहि रहल छथि, हम बताबी। दर्शक महानुभाव लोकनि, रामलाल जी, अपने सबके श्री चरण कमल में सादर प्रणाम। हम रामलाल। मेघा कुमारी जी कह रहल छथि, रामलाल सर आपका हर वीडियो मुझे बहुत पसंद है। की कहबै हुनका? मेघा जी, अपने के बहुत बहुत धन्यवाद। अपने सबके माया प्यार अपने सब जो देखे छियै तब रामलाल अपने सब अहिना सदैव माया प्यार करैत रहू। अपने सबके नया नया वीडियो हम रामलाल अपने सबके देखबैत रहब। लेकिन ई जे छै अहाँके सतीश कुमार चौपाल जी, हमहूँ प्रणाम करै छी जी। प्रणाम रामलाल जी, अहूँ प्रणाम करियौ। सतीश जी, बहुत खुशी लागल अपने के ई बात सुन कऽ। विजय कुमार जी गुड रामलाल। मनीष कुमार रामलाल विजय सर, कुमार जी, माय बहुत अंकल, बहुत धन्यवाद। मनीष कुमार, मनीष जी। हाँ, की कहै छै सेहो सुनि लियौ रामलाल जी। जी, अहाँ जी। बहुत जोश में लागि रहल छी, लेकिन दर्शक लोकनि के बात सुननाइ बहुत जरूरी अछि। हम अहाँके पढ़ि पढ़ि कऽ सुना रहल छी, अहाँ जवाब देबै। जी जी जी, जरूर। जी। देखियौ, एते तेजी से कमेंट आबि रहल जे पढ़नाइ कनि मुश्किल भऽ रहल यऽ। विपिन राय ऑफिशियल बता रहल छथि, प्रणाम भैया। विपिन जी प्रणाम। शिव कुमार रामलाल जी। शिव जी प्रणाम। Jagannath Mishra ji, I am your big Jagannath ji fan. प्रणाम। दीपक मिश्रा, गजब वीडियो अछि। प्रणाम दीपक जी। दीपक कुमार रामलाल जी, मैं आपके वीडियो बहुत अच्छा लगता है। शिव कुमार जी धन्यवाद। ओकर बाद गुलशन भागल जाइ छै। गुलशन कुमार जी कह रहल छथि, रामलाल सर मैं आपका वीडियो सब देखता हूँ, आप वीडियो अपलोड करते हो तो सादर मेरे प्रणाम पास गुलशन पहुँच जी। जाता है, मैं उसे जरूर देखता हूँ। अभिषेक शंभुनाथ जी कह रहल छथि, you doing very Abhishek ji, good. Shambhunath ji प्रणाम। कुंजन कुमार केसरी जी, रामलाल जी नमस्कार। अहों के नमस्कार यौ कुंदन जी। एकर बाद कह रहल छथि मोहम्मद गुलाम अली जी। गुलाम जी प्रणाम। चंदन कुमार कह रहल छथि, रामलाल जी की जय हो। चंदन जी हाय। हुनकर जय हो ना, पब्लिक के जय हो। हाँ। हमर अहाँके जय हो थोड़े ही छै। देखियौ चंदन जी, अहाँके जय हो, अहाँ सनक पब्लिक के जय हो। गिरधारी मंडल जी हाय कह रहल छथि। गिरधारी जी हाय। अभिषेक शंभुनाथ मिश्रा एंड प्रणाम, कैसे हो सर। जाकिर अंसारी जी कह रहल छथि। जाकिर जी एकदम I am very glad. Ratan Kumar कैसे हो रामलाल भाई। सब ठीक रतन कुमार जी। मुस्तकिम जी कह रहल छथि रामलाल गुड। मुस्तकिम जी वाह क्या नया नाम। चंदन शर्मा प्रणाम। कौशल चंदन जी मिश्रा प्रणाम। कौशल कौशल जी प्रणाम। गुड रामलाल जी। पीयूष झा मिथिला के शेर। पीयूष जी शेर तऽ हमर सबके ऑडियंस छै, दर्शक छै। अपने सब शेर छै यौ, हमरा कनमा चौठी छी। तनुज हमहूँ बहुत शेयर केलहुँ। मिथिला समाज कहि रहल छथि। मिथिला समाज के बहुत बहुत धन्यवाद। Anil Kumar Yadav ji hi. Anil ji hello. Big fan Raju Kumar, Alok Gupta, Shravan Radin Mandal, Pappu ji Yaduvanshi, चलू। Sanjay Kumar Mandal, good morning Ramlal ji. Good morning ji, good morning ji. Sir आप अपन वॉइस में किछु कहियौ अहाँ। हाँ, हम्म। सावन के महीना में अपना घर में रहू। सतीश कुमार चौपाल जी कह रहल छथि, रामलाल सर एंड चंदन मिश्रा को सादर प्रणाम मिथिला की तरफ से, मैथिली की तरफ से। सतीश जी हम सबके सादर प्रणाम सतीश जी। हमरो तरफ से प्रणाम हमरो अहाँके। हाँ हाँ। आपका गांव कहाँ है? बहुत बड़का क्वेश्चन। देखिए अपने सब जे कहै छियै आपका गांव कहाँ है, अहाँ के घर हमर घर जी। सतीश जी, अहाँ के परिवारक लोग छी हमहूँ। अहाँके माँ हमर माँ, अहाँके पापा हमर पापा, सब अहीं संग में छी। हम सब मिथिला के। हाँ, हम सब मिथिला के छी। समस्त मिथिला हमर सबके घर मैथिली अछि। भाषा पर जे छै जोर मारने रहियो, कतौ जाओ लेकिन अपन भाषा नहीं छोड़ियो। अपन भाषा दैत रहियो, दैत रहियो, दैत रहियो। तब देखियो आइ के डेट में अगला वीडियो कहिया आबि रहल छै, रणधीर मंडल जी पूछि रहल छथि। बहुत जल्दी रणधीर जी। हम सब लगभग रोजे अपलोड करै छी, चैनल से जुड़ल रहब तऽ अहाँ सबके डेली मिलैत रहत वीडियो। और महाकांत कुमार राम राम कहि रहल छथि। महाकांत जी राम राम। दीपक मिश्रा दीपक जी राम राम। एगो सोमवारी पर वीडियो बनाबू जी। दीपक जी वीडियो बनि चुकल यऽ, बहुत जल्दी अपलोड हैत। राधा झा हम अहाँ से मिलना चाहते हैं। राधा जी जरूर जरूर जरूर। लॉकडाउन खुलत देबो, लॉकडाउन खुलि जाइ छै। मामा देखी सब जगह घूमने जेबाक छै। एस के स्मार्ट इंडिया कहि रहल छथि, खास कहाँ जा रहे हैं? एस के सम्राट। हम सब कतौ नहि जा रहल छी, लाइन के अभाव छलै, बारिश भऽ रहल छै इम्हर, तऽ हम तऽ कहलियै गाड़ी में बैठ कऽ कहलियै लाइव एक बेर हो जाए। भगवान सबसँ भेंट लै छियै अपने सबसँ प्रभु। जी दीपक मिश्रा कहि रहल छथि एगो सोमवारी पर वीडियो बनाओ। जी दीपक जी जरूर। सुरेश डिजिटल स्टूडियो, फ्रेश। जय मैथिली सुरेश सानी। सुरेश कुमार की हाल चाल छै रामलाल जी? हजुर बढ़िया सरकार, धन्य हो प्रभु। हुनको हाल चाल पूछियो। अपने सब केना छी, केना के बुझबै ओकर हाल चाल? पूछबै तब ने कहथिन, लिख दै छथिन। कुणाल लिखियौ। मेहता ग्रेट फैन सर, बोलने का स्टाइल गजब। कुणाल जी। अपना स्टाइल में कह दियो कुणाल जी का। ये कुणाल जी, बाप रे बाप, बहुत दिन के बाद भेटलियै ये कुणाल जी। ऐसे पहले कतऽ भेटल रहे? कमेंट में भेटल रहे। कमेंट में भेटल ओ। रहे। अहाँ सब देखियौ जते कमेंट करै छी हम सब दुनू गोटे बहुत बढ़िया से पढ़ै छी, किनकर कमेंट की भेलै जवाब दै छियै। और अहाँ सब अहिना कमेंट करैत रहू वीडियो पर, हम दुनू गोटे पढ़ै छी देखै छी। अपने सबके घर आंगन में बहुत जल्दी आबि रहल छी। जी। अपने सबके हाल समाचार, अपने सबके समस्या, अपने सबके तकलीफ बुझऽ के लेल अपने सबके घर आंगन में बहुत जल्दी हम सब आबि रहल छी। हम और डायरेक्टर साहब अनिल कुमार जी निर्मली से छथि। अनिल जी। रामशंकर ठाकुर हम आपसे मिलना ओए चाहते निर्मली हैं। सर, राम सर ठाकुर जी जरूर। रतन कुमार आदिल की टेक बहुत बढ़िया वीडियो रहता है आपका। देखियो बेसी से बेसी मैथिली में कमेंट करब तऽ हमरो सबके नीक लागत। की जी रामलाल जी जी? जी जी। रंजीत कुमार राज हाय। रंजीत जी हाय। शंभू शरण रामलाल जी जोहर। शंभू जी हाय। कौशल मिश्रा कहै छथि I am your big fan sir. अहाँ कते बड़का फैन छी? कौशल जी, अहाँ हम सीलिंग फैन। अहाँ से नमहर फैन छी। रणधीर मंडल नहीं रामलाल जी आपका घर बताना ही होगा, आज बता दिए। रणधीर जी जिद पकड़ने चाहे बतबा पड़त। चलू रणधीर जी से भेंट के कहबै। रणधीर जी अपने से भेटब तकर बाद हम अपना घर ले जाब अहाँके। श्याम कुमार की हाल? श्याम जी एकदम बढ़िया। Bhushan Raj good morning Ramlal ji. Good morning अहाँके। राहुल खेसारी मिश्रा प्रणाम करै छी रामलाल जी। आरो खेसारी मिश्रा। हाँ, मुस्किन जी कह रहल छथि रामलाल सही डेट बताइए, घर कतऽ यऽ, बहुत आदमी पूछै यऽ, आब बतबऽ पड़त अहाँके। देखियौ हम तऽ प्रेशर दऽ रहल छी अहाँ सबके तरफ से, नहि बता रहल छथि, चाहे लगे इनका भोज लागि जेतनि, खुआबऽ यौ। पड़तनि। मस्तकीन जी घर तऽ न एही पार न वही पार, बॉर्डर पर घर यऽ, नेपाल घर यऽ। रुपेश ठाकुर जी हेलो कह रहल छथि, बहुत सारा दिल के फोटो भेजलथि हँ। ए रुपेश जी की हाल खबर यौ? और श्याम कुमार जी कह रहल छथि रामजल जी की समाचार अछि? श्याम जी बहुत बढ़िया। एक बार अपना स्टाइल में डायलॉग सुनबियौ कियो। श्याम जी हाँ। बहुत बढ़िया समाचार, पानि में अपना घर में रहू। लॉकडाउनो चलि रहल छै। लॉकडाउन चलि रहल छै, ओकरो कनि लॉकडाउन के पालन कए दियौ। जी प्रिंस राज कह रहल छथि हाय। प्रिंस जी हेलो। और रोहित केसरी जी कहिया एबै और कहाँ एबै? रोहित जी लॉकडाउन खुला दियौ तकर बाद जे छै से भेंट मुलाकात हेतै। सिकंदर राम राम जी। सिकंदर जी। मोहम्मद अकबर कह रहल छथि। मोहम्मद अकबर जी आप कैसे हो? हम ठीक हैं, आप कैसे हैं? मनीष मुस्कान जी गुड मॉर्निंग कह रहल छथि। मनीष हेलो। चंदन कुमार कह रहल छथि रामलाल जी अहाँ के देखे के मन करैया, अहाँ मिलबै हमरा से? जी जरूर चंदन जी जरूर मिलबै। देखियौ रामलाल जी एगो बात, हमर नाम के कतेक लोग अहाँ के फैन छै? अरे अहाँ के नाम तऽ सारे दुनिया जतऽ जतऽ छै ततऽ ततऽ सब जानै छै। अहाँ सब बहुत नीक काम करै छी, अहाँ सब मिथिला और मैथिली के नया पहचान देलहुँ, एहि लए धन्यवाद। संजय जी बाजि रहल छथि। संजय जी एहिमे अपनियो सबके बहुत बड़का भारी योगदान छै, हमरे टा योगदान नहि छै, समस्त मिथिलावासी के योगदान छै। हमर मात्रे नहि, अहाँ सब जब अहाँ सब तब हम, अहाँ सब नहि तऽ हमहूँ नहि। ताहि दुआरे अपने सब भगवान छी, अपने सब महान छी, तब हम, पहले अहाँ तब हम, आ तकर बाद हमर डायरेक्टरो साहब के। पवन जी लिख रहल छथि, रतन ऑल नेट, विकास, पवन जी, विकास जी, प्रिंस राज, प्रिंस जी। देखियौ हमर नाम के बहुत लोग छै। चंदन जी हमरा भरल लगैया। हाँ, नाम सोझगर छै ने, ताहि दुआरे से। एकटा गीत सुनबियौ हिनका सोमवारी पे। आब अहाँ बहुत तहन सहित रहल छी। सोमवारी पर कोन गबै यौ? आप किछो करियौ, नहीं तो अपने एकटा दिल के आवाज में कोनो गीत गाबि दियौ। सावन का महीना पवन करे सो, जियरा रजू में जैसे तैसे बनमा नाचे मोर। आ सिंगर तो हम नहीं है जी तैयो। हमर हमर नाम से गोटे और आबि गेला, चंदन कुमार झा। हमहूँ चंदन जी छी। जी जी, चंदन जी बेटू ये। वैदेही मिश्रा, कृपया हमर घर आउ आओगे? हाँ, जरूर जरूर आब। मिश्रा बहुत नीक। हेलो वाओ, अहाँ सबके कमेंट बहुत आबि रहल यऽ, हम पढ़ि नहि पाबि रहल छी, तऽ अहाँ सब क्षमा चाहब। सब गोटे के नाम नहि लऽ पाबि रहल छी। राम पंडित, राहुल केसर मिश्रा, दीपक मिश्रा, प्रदीप कुमार, अमर कुमार, रजत राय, रामलाल। सबके सादर प्रणाम। रामलाल जी कनि अंग्रेजी में कमजोर छथि, नहि तऽ अहाँ बुझतियै। देखियौ कतेक तेजी से आबि रहल यऽ comment पर। हाँ दर्शक महानुभाव लोगन, हमर अंग्रेजी कनि कमजोर यऽ, हमर डायरेक्टर साहब पढ़े यऽ। असिस्टेंट रखने छथिन अंग्रेजी पढ़े वाला, देखियौ। अपने सबसे एकटा निवेदन हम करब, एकटा अर्जी लगायब जे हमरा डायरेक्टर साहब कहै छै ने, कनि एकरा कथी? हरदम स्ट्रॉन्गीपन कहमे रहेला, कखनो कखनो गड़बड़ा जाइत रहै छै। अच्छा, हम नहि गड़बड़ाइ छी, गड़बड़ाइ अहाँ छी। और छै विनीता कुमारी, प्रणाम रामलाल जी। विनीता जी प्रणाम। शिव पूजन यादव जी, नमस्ते रामलाल शिव जी। पूजन जी नमस्ते। तेज प्रताप। तेज प्रताप जी। नेपाल इंडिया का संबंध खराब हो रहा है, कुछ कहिए। नहीं देखियौ होगा खराब। सब नेता सब आपस में संबंध अहिना खराब करे छै, नीक करे छै। हाँ रौ, सुनू एकटा बात। जी। के? तेज प्रताप जी कहलथि हँ। तेज प्रताप जी, हम अपने से एकटा शायरी सुनाबे जा रहल छी, खराब कहियो नहीं हेतै। कहलकै शबनम लाख गिरे पत्ते पर पत्ते नम नहीं होते, शबनम लाख गिरे पत्ते पर पत्ते नम नहीं होते, लाख जुदाई हो जाते मोहब्बत कम नहीं होते। वाह। हमार नेपाल के इंडिया के जे संबंध छै, कतबो जुदाई हेतै, कतबो जुदाई हेतै, प्रेम जे छै जुड़ले रहतै। सही बात कहलहुँ। पवन जी कह रहल छै, चंदन जी अहाँ मिथिला के शान छी। जी नहीं, हम नहीं छी पवन जी, अहाँ और अहाँ सन हमर नहीं दर्शक नहीं लोग छी। ठीक है पवन जी, ठीक है कहलिए। हमर नाम तो भरल ही है, देखियो ना। चंदन कुमार, रामलाल जी और चंदन जी आप दोनों आइए हम लोगों के घर, चलू। हाँ, जरूर जरूर। आई कही चलिए भोज खुआओ पर तो चले छी इनके घर की। ये भाई ये। तकर बाद तेज प्रताप जी, नेपाल इंडिया के संबंध खराब हो रहा है। कुछो खराब नहीं भऽ रहल छै। कुछो खराब नहीं हेतै। रामलाल जी, बाढ़ पर एगो वीडियो बनाबू। जरूर बनेबै। नेपाल कथी बे? बाढ़ पे, बाढ़ पर, बाढ़ि जे आबि हाँ रहल बाढ़ छै। पर जरूर जरूर बनेबै। रतन कुमार पूछे छथि, भाभी कहाँ यऽ? भनसा करै छथिन घर पर। रतन जी भनसा। लाल बाबू साहब पूछे छथि, हाय। लाल बाबू जी हेलो। सुरेश कुमार कहै छथि, रामलाल जी अहाँ बिहार के सुरेश शान जी। छियै। रज मंडल कहै छथि, जनकपुर वाली कतऽ अछि? रामलाल जी अपन काज कऽ रहल हाँ छथिन। काम करै छै। रामलाल जी, बाढ़ पर एगो वीडियो बनाइए। अमित झा, की हाल यो? सिंगर अमित जी। सिंगर रामानुज राज कहै छथि, भैया मेरा नाम लीजिए। नाम लियौ अहाँ हुनकर। सिंगर रामानुज राज। रामानुज राज, एकटा गीत सुना ने यौ रामानुज जी। टीम फायर, अहाँ मैथिली वुड स्टार्ट करू। देखियौ, कोनो वुड स्टार्ट करैके जरूरत नहि छै। हमसब मिथिला मैथिलीके लेल काम करै छी, वएह बहुत छै। अहाँ सब एहिना प्रेम करैत रहू। श्याम बाबू सुपौल, गुड मॉर्निंग राम। श्याम बाबू जी गुड मॉर्निंग। मस्ती का पिटारा, नमस्ते सर। लाल बाबू साह हाय। लाल बाबू साह, नमस्ते। ब्रदर। ओकर बाद अमित झा, केना अमित छियै जी यौ? बढ़िया छै यौ अमित जी यौ। और एक गोटे और आयल अहाँके, धीरज हीरो, कतऽ जाइ छियै सर सब? हिनका बारे मे अहाँ किछु कहबै? हाँ, धीरज हमरा आरके अहिना छी। दर्शक लोग इनको बता दिए कि धीरज इनका लड़का छथिन, वो ऑनलाइन इनका मैसेज केलखिन। हेलो रामलाल जी सर। हाय। नीरज कुमार कह रहल छथि, सर राम मंदिर पे बनाइए ना। जी जरूर बनेबै। चंदन नारायण कुमार, देखै, हम तऽ अपना नाम देख देख कऽ खुश भऽ रहल छी, हमर फैन बहुत यऽ। रुपेश कुमार, रामलाल आप वीडियो बनाते हैं, हमारा क्यों नहीं सुनते हैं? कथी दिक्कत यऽ यौ रुपेश जी? कथी नहीं सुन रहल छी अहाँके? रुपेश जी बताबू। सुनबै यौ, अहाँके बात नहीं सुनबै तऽ ककर बात सुनबै यौ तेज रुपेश जी? प्रताप, बहुत बहुत धन्यवाद, आप लोगों से यही उम्मीद था। खुश भऽ तेज गेलखिन। प्रताप जी। तेज प्रताप जी कहने रहथिन नेपाल इंडिया का संबंध खराब हो रहा है, ओहि बात पे कहने रहथिन। ओकर जे जवाब देलियै तऽ संतुष्ट भेलखिन। हँ हँ, आयुष बस कहलखिन, नमस्ते सर, अहाँके आवाज बहुत बढ़िया लागैए। आयुष जी नमस्ते। आइ हमरा सबके अखन जे छै से लगभग 500 आदमी लाइव देख रहल छै, बहुत बड़का बात छै। पांचों के श्री चरण कमल में सादर प्रणाम। पाँच नहीं यो पाँच रामलाल। सौ, पाँच सौ। सौ। अंतर बुझाइए कि नहीं, 5 टका 500 टका में। हाँ। बहुत लॉकडाउन में देखो टका बंद। सुमित झा कहै छथि जेन करे धमाल ओ करे रामलाल। सुमित जी नमस्ते। रोशन साहब मैथिली में कमर्शियल मूवी कब बनाएंगे रामलाल जी और उनकी टीम? हाँ बनाएंगे, बहुत जल्दी बनाएंगे, लेकिन लॉकडाउन तो खुलने दीजिए। देखिए जे व्यवस्था चलि रहल छै में तऽ घर से निकलनाइ मुश्किल छै, तऽ फिल्म कतऽ से बनाबी। जी। और आरुष कापर कहै छथि hi. Ayush ji hi, hello. Mithun Jha hello. Mithun ji वाह क्या ई निक नाम। कंचन कुमार कहि रहल छथि अहाँके रामलाल भैया बहुत अच्छा कॉमेडी बनाबै छथि। कंचन जी अहाँके दिल कंचन है। हाँ, विकास जी रामलाल जी अहाँके विकास बहुत जी, बड़ा हेलो। फैन छी, यो बहुत फैन यऽ अहाँ लगमे। अरे मेरी भगवान भगवान। तकर बाद राम बाबू पासवान की हाल यो? राम बाबू जी बढ़िया। झा आयुषी बिगो स्टार मस्त। बिगो स्टार जी हमरा सबके तऽ बिगो बंद भऽ गेलै इम्हर। भाईजी झंझारपुर में वीडियो बनाओ, राहुल खेसारी मिश्रा। राहुल खेसारी मिश्रा वाह। तकर बाद छथि Rajat Rai hello. Nitish Rajat ji, Kumar, hi. Deepak Jha good morning. Deepak ji good morning. Brahmadev hello, हम अखन कतार से देखै छी, देखियौ कतार से देख रहल छी। ब्रह्मदेव। ब्रह्मदेव जी। ब्रह्मदेव जी कहू कतार के हाल खबर ये, हम गेलिए तऽ कहाँ भेटलिए ये? तहन चलखिन काज पर ना, चुपेचाप गेली चुपेचाप आबि गेलियै। खोल दियौ, हमसब कतार दुबई कतार मलेशिया जरूर आयब, सब गोटे से मिलब। खालिद सैफुल्ला जी कहै छै जल्दी फिल्म लौ अहाँ। सैफुल्ला जी फिल्म लबियौ जल्दी से। हाँ अनबे अनबे अनबे, आ देखै छियै ने समस्या सब। अहाँ सब कोरोना से दूर रहू, अपना अपना घर में रहू, लॉकडाउन के पालन जी, करू जी। और जते जल्दी बीमारी ठीक हेतै सब अपन अपन काज पर लौटब। बढ़िया बढ़िया कोरोना चीज पर कनी बनाब। सचेत भए के रहब की। Suman Jha good morning. Pranav Suman ji, good Jaikar morning. Hi. Rajat Rai hello. Rajat ji hi. Raman Kumar Saini hi. ओ रामलाल जी हमरा तऽ लगैए एतेक तेजी से कमेंट अबैया, हमरो पढ़नाइ बस के बात नहीं है। चलू बहुत बढ़िया। रोकि रोकि के पढ़ि पाबै छी। हिनका सबक शुभ आशीर्वाद छी, हाँ। सब माया प्यार करैया, बहुत बढ़िया। नीरज कुमार सर हम सुपौल से देख रहल छी। नीरज जी कहू सुपौल के हाल खबर ये, बाढ़ि ताढ़ि नहि ने ये? हंसै वाला बात छै बाढ़ि वाला। नहीं, नहीं आयल हेतै सुपौल में, बाढ़ि हाँ। नहीं आयल हेतै। कहियो नहीं आबै। नहीं आबऽ भगवान। हाँ। किरण कतौ ना आबऽ। किरण दास ओम नमः शिवाय। किरण जी ओम नमः शिवाय। नीरज कुमार सर हम सुपौल से देख रहे हैं। ओकर बाद हाँ नीरज जी। रूहुल्ला शाहीन कहै छथि हाय, रूहुल्ला शाहीन मैं दिल्ली से बोल रही हूँ। कहू यो दिल्ली के हाल खबर यो, बिगड़ल या कि सुधरल या यो? हाय मैं हैदराबाद से मुकेश कुमार। हैदराबाद मुकेश जी। देखिए फिर हमर नाम चंदन नारायण कुमार। नमस्ते राम। अरे यो हमरो नमस्ते कह दिया, हम चंदने छी। अच्छा चंद्र नारायण जी सॉरी। सर हम सुपौल से देख रहे हैं। नीरज जी, नीतीश कुमार, तऽ पानी पड़ै छै रामलाल जी। हाँ पानि तऽ पड़ै छै। संजय कुमार अति उत्तम भाई जी, अहाँ सब एक कमर्शियल मूवी बनाओ, बड़ा पर्दा पर लगाओ। संजय जी। यो रामलाल जी हम सब तऽ बुझै छी जे दर्शक के जे दिल छै ओहिसँ बड़का पर्दा की हेतै, ओहि पर हमसब ओहि पर हमसब लागि गेल छी की। हाँ भऽ गेलै ने बड़ा पर्दा? बड़का पर्दा, एहिसँ बड़का भारी पर्दा की बात छै? और ओ अहाँके हॉल सीमित छै आ ई बहुत बड़का भारी प्लेटफार्म छै, दर्शक के प्लेटफार्म, दर्शक के पर्दा बहुत बड़का भारी पर्दा छै, ताहि दुआरे से दीपक ठीके मिश्रा छै। संजय कुमार अति उत्तम कहलथि। ओकर बाद छै दीपक मिश्रा पिंडारू। दीपक जी पिंडारूच आबू दुनू गोटे जरूर आयब। जगमोहन कुमार साहू चंदन जी गोर लगै छी, यौ हमहूँ गोर लगै छी अहाँके। कृष्णा झा प्रणाम, बहुत हाँ, बहुत गोर शुक्रिया, लगै छी, अल्लाह गोर बेनो लगै है। राज खान के बाद छै नीरज कुमार सर हम सुपौल से। हम नीरज बुझि जी। गेलियै, नीरज जी बुझि गेलियै अहाँके, हम सुपौल से। मुकेश कुमार मैं हैदराबाद से। खालिद कहै छथि जे हम छियै दिल्लीमे लेकिन अहाँके पूरा वीडियो देखै छी। देखियौ इएह सब प्यार छै अहाँ सबके, अहाँ सब कतहु रहियौ मिथिला मैथिलीके देखियौ, मैथिली वीडियो देखू, एकरा प्रमोट करू। जी जी जरूर। एस कुमार अनुज शुक्ला राजविराज से देखै अनुज जी। छथि। तेज प्रताप जनकपुर जयनगर आइए आप लोग जरूर एबै। नीतीश कुमार रामलाल you makeup video. ओकर बाद सर मधुबनी आउ ना। हम मधुबनी जेबै यौ। मिथुन झा अहाँ राजविराज से छियै? मिथुन जी। हाँ जी। आब लियौ बाजि देलक। ओम प्रकाश रामलाल जी हमर दुनू ओम प्रकाश जी। एक मिनट रामलाल ओम प्रकाश नायक कहै छथि रामलाल जी कहियौ अहाँ। चलू विवेक आ गोलू के शुभ आशीर्वाद। पढ़ाई लिखाई लए सेहो कहियौ। हाँ, बढ़िया से पढ़ाओ लिखो, बड़का आदमी बनब यौ गोलू जी। आ विवेक जी। विवेक जी। हाँ। ओकर बाद छथि राहुल खेसारी मिश्रा, अहाँके बहुत बड़का फैन छथि। राहुल खेसारी मिश्रा। हम दिल्ली से बजै छी, love you all of you, जय मिथिला। जय मिथिला कहियौ। जय मिथिला जय मैथिली। मैं बेगूसराय से। ई छथि अहाँके सुशांत चौहान। हाँ बेगूसराय आबियौ सुशांत जी। अंजू शुक्ला राजविराज से छथि। अंजू शुक्ला जी। दिनेश कुमार हम तो हरियाणा से। हरियाणा से जी। संगीता कुमारी सर हम पूर्णिया से हूँ सर, मैं आपका बहुत बड़ा फैन हूँ। आप Sangeeta Purnia ji thank you very much. आप पूर्णिया जानते हैं? हाँ जानते हैं। किया नहि जानते, पूरा मिथिला जानै छथिन। अरे पू भर है। पू भर छै। एतेक नहि हँसियौ, हुनका सबके लगतै जे नहि जानै छै। नहि, हँसनाइ नीक बात छै ने। कतऽ बुबक छै? नहि यौ। मतलब हँसबै वाला काम करै छै, अपनो हँसबै। अरे भगवान संगे भेटल छै तऽ दिल गार्डन गार्डन बहुत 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 रामलाल जी के दिल खुश छनि, देखाइए पड़ि रहल अहाँ सबके, देखियौ पूरा हैप्पी मूड में छथि। श्याम बाबू सुपौल, रामलाल जी श्याम बाबू, ओम प्रकाश नायक, रामलाल जी हमर दुनू लड़का, हाँ बहुत बढ़िया बात। शंकर शर्मा, हम दिल्ली से देख रहल छी। और नीरज जी, हम आपका फैन, युवा संघ जरौली, की हाल छै रामलाल जी? बढ़िया, बहुत बढ़िया। ओकर बाद राहुल झा, मुकेश कुमार, राहुल जी, मुकेश जी, बहुत सारा लोग छथि ऑनलाइन। सब गोरा का सादर प्रणाम अपने सबके। सावन महीना मौध मास के महीना छियै, ताहि दुआरे अपना घर में जे छै सुख समृद्धि से रहू। कृष्णा झा, चंदन मिश्रा जी। हेलो कृष्णा जी। जी पूछो कृष्णा जी, की पूछना चाहै छी? और नेपाल के बगल से बलूची छथि रुपेश कुमार, ओतऽ ओतऽ से बलूची? बलूची कतऽ छै? हमरो नहि बुझल। अहाँके जतऽ जतऽ नहि बुझल ओतऽ ओतऽ अहाँके दर्शक फैन। बलूची जी, कते नीक नाम छै। और किछु कहियौ डायरेक्टर साहब के, किछो कहियौ अपने सब। हमरा अहाँ हमरा के रामलाल जी फंसबऽ चाहि रहल छी? एहि दुआरे फंसबऽ चाहि रहल छी जे अहाँ दर्शक महानुभाव लोकनि के निरंतरता दैत रहबै, जे अपने स्वाद देने छी मिथिलांचल में मैथिलवासी सबके, से स्वाद कहियो रोकबै नहि। रामलाल रहै या नहि रहै, लेकिन अपने जे छै काम करके ओ स्वाद, ओ तरुआ भुजुआ, दालि भात तरकारी, घी पापड़ अचार दर्शक महानुभाव लोकनि के अपने परसैत रहबै, से हम अहाँसँ रिक्वेस्ट करै छी। और दर्शक महानुभावके सेहो हम रिक्वेस्ट करऽ चाहब जे ई स्वाद सब दिन दैत रहबै। जरूर देबै, जाबे तक दर्शक हमरा सबके पसंद करता हुनके लेल काम करै छी, हुनके लेल करबै। और कहलकै यौ डायरेक्टर साहब सुनू, कहलकै जेठना सुगा पढ़े वेद पुराण यो भैया, सबसे पावन है धरती पे मिथिला धाम यो भैया। एहन सुंदर पवित्र जगह दुनिया में कतौ नहीं छै। बहुत सारे अहाँके देश विदेश गेल हैब, देश विदेश में हैब, सब ठिना देखे देबै आर्टिफिशियल दुनिया छै, लेकिन मिथिलांचल प्रकृतिक से भरल छै, नेचुरल पना से भरल छै। मन होइए तऽ चार पैसा सजमनि तोड़ि लिअ, तरकारी बना कऽ खा लिअ, मन होइए तऽ बाड़ीमे से साग तोड़ि लिअ, खा लिअ। हाँ, प्राविधिक दुनिया अदर कंट्री सबके अलग है, बहुत सारे ओहिमे बढ़ाइ चढ़ाइ है, अलग बात छै, लेकिन मिथिलाञ्चल जे छै जेना बाड़ीमे केला यऽ, घरमे पकल यऽ, तोड़ि लिअ, खा लिअ। सही बात छै। अगर हर जगह के देखै छियै काज धंधा बंद भऽ रहल छै, लेकिन मिथिला के ओते ज्यादा फर्क नहि पड़ि रहल छै, कियाकि हमसब जमीन से जुड़ल छी। जमीन से जे जुड़ल रहतै ने ओकरा कहियो प्या पला नहि लागतै, जे जमीन छोड़ि देतै ओकरा बहुत तरह के समस्या सब हेतै, ताहि दुआरे से। राजू कुमार रौनक, राजू कुमार मधुबनी से बाजि रहल छथि। राजू जी जी, गुड मॉर्निंग जी। जगमोहन कुमार साहू, चंदन जी आप बहुत अच्छे हैं, मैं और मिथिलांचल को आगे बढ़ाने में आपका हाथ है। जय मिथिलांचल, जय मिथिला, जय मिथिलांचल। जगमोहन जी बहुत नीक। सुरेंद्र म्यूजिक वर्ल्ड कहै छथि हम, सुरेंद्र जी, ब्रजेश राम कहै छथि हम सुबोध जिला से छी, लाइव देख रहल छी। और तेज प्रताप जी को शायरी कहलथि, तेरी बेवफाई का सिकवा करूं तो यो संग सुनाइए रामलाल जी, सुनबियो आप। तेरी बेवफाई का सिकवा करूं, तेरी बेवफाई का सिकवा करूं तो ये मेरी मोहब्बत की तहीन होगी, सुना है तेरा और भी एक बलम। हिनका गीत नहीं आबै छनि पूरा। चलू रिक्वेस्ट पूरा करू। Jyoti Kumari good morning. Ramlal Jyoti ji good morning. Krishna Krishna ji बैठे छथि, रामलाल जी हिंदी अच्छा बोलते हैं, हिंदी में कहियो किछो। क्या बोलेंगे यार कृष्णा जी के? कृष्णा जी गुड मॉर्निंग जी, आप कैसे हैं? राहुल झा, जियो मिथिला के शेर मेरे भैया। राहुल जी आप मेरे भैया, हम आपके भैया। मिथुन झा, चंदन भाई जी अहूँ आबू वीडियो में यो। हाँ बहुत जल्दी उठ आ कैमरा के चलेते, कैमरा के चलेते, डायरेक्शन के करते, डायरेक्शन के करते यो, अहाँ एबै यो। सदानंद मिश्रा कहै छथि अहाँ के कॉमेडी बहुत देखै छी। Sadanand ji thank you very much. Sant Kumar एलथि हँ, रामलाल जी एक मैथिली गाना सुनाइए ना, बहुत मन लगा है, सुनाइयो। मैथिली जी ओ गीत सुना दियौ, सनू वाला गीत कोनो। हाँ, मैथिली गीत सुनबै? अच्छा। केना के चलै छी गोरी लचक लचक का, आ की कहबै यौ? एहिसँ आगू नहि अबैया अहाँके। नहि आबैया। हँ, कंचन कुमार राम राम जी। कंचन जी राम राम। चलू आब विदा लैके समय आबि गेल, फेर एबै लाइव। सम्पूर्ण दर्शक महानुभाव लोकनि, अपने सब जे हमरा संगमे जुड़लहुँ, अपने सब बहुत रास जिज्ञासा सब राखलहुँ, एकर लागि अपने सबके बहुत बहुत धन्यवाद। जब तक सकब, जब तक हमर डायरेक्टर साहब रहथिन तब तक अपने सबके एंटरटेनमेंट करायब। मैथिली के लागि बहुत सारे काम करे ला अखन अखनो बाकी है दर्शक महानुभाव लोकनि। और अपने सब चंदन मिश्रा चैनल का लाइक सब्सक्राइब आ और की कथी कहै छै यौ, शेयर करियो, शेयर जरूर करब आ कमेंट करब। कमेंट सब पढ़ै कियाकि नीक के नीक आ बेजा के बेजा कहे के कैपेसिटी राखियो, नीक के नीक आ बेजा के बेजा कहियो, तखने हमरो मन ठीक रहते, मन संतुलन में रहते, ताकि अपने सबके सुंदर सुंदर वीडियो बना के अपने सबके संग परसैत रहब। शंकर पासवान जी हाई कऽ रहल छथि। बिट्टू यादव हेलो मिथिला म्यूजिक। बिट्टू जी हेलो, हम सिंगर बिट्टू यादव। दीपक झा कहै छथि यौ चंदन जी, यौ दीपक जी। दीपक जी। कृष्णा झा अगला वीडियो कब आ रहा है? बहुत जल्दी। की हाल चाल रामलाल जी? मिथिलेश कुमार, शिव कुमार मंडल जी, सुन पगली वाला शिव कुमार। गीत गा दियो प्लीज ना, आब गाबऽ पड़त फेर। सुन पगली गे पागल कहैया जमाना, सुन पगली गे पागल कहैया। काने वाला बात नहीं छै। चलो सब गोटे के प्रणाम। नहीं, हम भाव सब- छी, गीत के भाव छी, काने नहीं हाँ, छी। सब गोटे से विदा लऽ लिअ। संपूर्ण दर्शक महानुभाव लोकनि, अपने सब जे एते काल से हमरा संगे मनोरंजन केलथि, हिनका सबके दिल से हम रामलाल अपने सबके धन्यवाद दैत अपने के श्री चरण कमल के फेर से सादर प्रणाम करैत अपने सब अहिना माया प्यार करैत रहब। हम अहाँ सबके संग में छी, अहाँ सबके विभिन्न तरह से अपने सबके घटित घटना पर वीडियो बनाबैत रहब, अपने सब देखैत रहब, माया प्यार करैत रहब। 2 दिन के जिंदगी फिर अंधेरी रात, अहिना गुलाब के फूल फुलबैत रहब। अपने सब अपना जिंदगी में गुलाब के फूल फुलाबू, हैप्पी रहू, बस यह जिंदगी छी। प्रणाम। हमहूँ प्रणाम करै छी। चंदन मिश्रा चैनल के लाइक कऽ लेब, सब्सक्राइब कऽ लेब, और अहिना हमसब लाइव अबैत रहब, अहाँ सबसँ गपशप करैत रहब। की पसीना चले ले यौ। गर्मी छै ने। आ चलू, भगवान सबसँ भेंट के बड़ा खुशी लागल। I am very glad.